ढेरे तेरी का पजर न रे सार, पजर न, जार से कटवा रहल छी। हाँ पजरल ये। हाँ हमर बात तो बुझै छै, एहने पजरल रह न, आ बुतेला त सार धैले चप्पल मारबो बेहोश कर देबो। हाँ जार केना कटते हे भगवान बुझाइए, जार में हम नहीं टिकबै। कहुना के तो और 2 साल 4 साल जीतिए तो ठीके रहती है। ये तेरी बहन फिर बुता दे साथ के लेता पागल कहाँ के माथा खराब करके दे देने छे सार, दुलारू नहीं बनते। अब की तब कहता एके एके रत्ती में मन बिगड़े छे। अब जतबे कहबो ततबे करिए, फेरी लहर आएगी फटाफट बन। नहीं फुकावे छ। अरे बुआ कहाँ फुकाई छी? रुको हम फूक दै छियै। फूकी त कहाँ फुकेलो? ओना हे आ धैले चला मारबो ने सुताई दो ओना। रुको न फूक दै छियै। देखी त फूकै छै घूर के त कैला देखी त। हट तू हट हट, नहीं फूकै छै, भाग उठ जा। तब बैठ चुपचाप बैठ रहता, हम अपने फूटबे। रे दादा कहाँ फूकेला त तोरो बुते नहीं फूकेला, हम बेने फूकै छलियै त कैला नहीं फूक देला। चुप, माथा खराब है, चुपचाप रह। हो एगो बात कहिया, खैनी लाब छ खैनी? कथी तोर हम ऋण कर्जा खरीद जो तोरा खैनी देबौ? दह न कनी खैनी हो। भागला कि नहीं होना, माथा खराब नहीं कर हमर। हाँ केना करे छ दह न, घूरो ल एले बैठेला तब तोर दुआर पर एले बैठेला त तू नहीं देब खैनी त नहीं या नहीं या हमर दरवाजा पर तोरा हम बजबा देलियौ। आय तोर त आदमी नहीं चाहिए, हम बैठैयो ले देबो, आइगो देबो, जरनो डावत हम खैनी देबौ। अब नहीं बुझला जार भ गेलै त कहले जाय छी जे खा लेबे कनी खैनी तेनी। उपाय नहीं छ घरे जे अपना जरना किन के आनबी जार भी जो न टांगे हाथ ध दिए त पैत रहतो घर के लोग बेवकूफ कहीं के। की भागल छै करा दो कैला एना करे छ, कैला एना करे छ, देखो त ई सब करला से नहीं एकरा नहीं बने के छै त नहीं बरू न, बैठ के बुता दे छै कथी हमरा से मजाक कर छै, कथी कर छी जा छी हम सार के हम। हां धधकल कनी हम ताप ले छ। ये कत जात लगे होय हो काका ओने उसा खाता हमरा पूछियो। आइ गए तोरा कनिको लाज विचार छौ कि नहीं? हैं हम सब बैठ रहल छियै आ तू जे अथी कऽ के एना जे कहै छी काका हो कनिके तापा दे त तोरा बाप लगने छौ घूर। आइ हौ जार लगे त कति तप्पन करू ओ तऽ बात कऽ देबो अखनी हम, हमर मुँह में बजरा था तोरे ने लगने छौ घूर। हैं आइ हौ त जार लगे त कति करू? जार लगे छै अस्थिर से रह, हमरा बेसी दिमाग खराब नहीं कर। तो बैठा भी नहीं, बैठा था ना। तो कैला तो तोरा कैला बैठा देबो, कैला बैठा देबो हम कैला कैला जार लगे त कति करू? जार लगे छौ अपना घरे कर। ओहने हमरा जार से त दिमाग खराब करी डार धले नहीं एना के धकेल के बैठबी तू, पिन पिन। हां धकेल के बैठबी एना के सबके ठेल दे छै, बुढ़वा छै ओत बैठल त तू धकेल देबी। मजाक नहीं कर, मजाक करै छियै। अस्थिर बा के देख आ चुपचाप ताक। एकदम बुढ़वा से खैनी मांगले, बुढ़वा अनटटले बात कहल के हमरा, तू आबि कऽ के धकेल दै छी, बुढ़वा तापत देतौ घूर कहियो। त तू दोनों जाना एना नहीं ने खोद कतियो बाप के ढुल्ला छोड़ी ने हो आगी त छोहाइए नि आ। देखी छोरी तोरा हम समझा दै छियौ, फूल चनिया छी कि फूल तनिया से बुझ राख, हम गुड्डी जखा उड़ा देबो अखनी हम। नाम फूल चनिया है। हां त चुपचाप रह, फूल चनिया छी ने त चमचम नहीं कर, अस्थिर भऽ ताप कतऽ से चलि एली ओ आगि खत्म भऽ गेलै। आगा आइग त छलो गाड़िया से आइए नि आ। नहीं बात नहीं बात, अस्थिर रह। ए एनिया एनिया एतिया एतिया तो जाओ तैने को दहन कनी खर सर दहन एमे धदरा हेतै बचाइले। छड़ी मुगी के लक्षण छै एकरा देखै छ, कनिको लक्षण छै मर्दवा जखा एकदम पूरा ठस ठस ठरंगा लिपस्टिक 12 बजे रात के घसै छै गे। हो दिने में मेकअप करने छलियै त गेल छली त घुमा। अरे बा दिने में करने छली त रात के कत जब फैशन शो में जब हो काकी कत छ मरि गेली तू बियाह करबा से ना केना बजी छ हो केना बजबै गई बेटी दाखी छी त बेटी जका रह न मारबो मुंह में ने दाखिल आ शकील हम निकाल देबो के चले रहो रे तोरा कथी भेलै हैं छोड़ दहन धिया पुता छोड़ दहन नहीं मार नहीं मार नहीं मार धिया पुता है नहीं तो पूरे हम मुंह फाड़ देबो अखनी जे आग पड़ जेती त पूरे जड़ के त छौर भ जेती। जरलो हो पहिने नहीं जरलो हो ना तोरा हम जरा के देखा दियो गई गेला तू जो जो निकल के तू अंगना से जो नहीं हम घूरा ताप घूरा ताप जार लगै तो धिया पुता छले अब कथि करबे धिया पुता के जार भेल छले अथि एले उ तापे ले एले गोर आ ओकरा पड़ गेल धिया पुता के तो मारै नि धिया पुता छोरी छी बैठ बुआ बैठ नहीं कुछो न करते बैठ हम त चल देती अभी हम त चढ़ा बढ़ा देब अपना मम्मी के बोला के देता भाई बच्चा है गलती भए गेल त माफ नहीं करब से तू ना मारब है अथि जका मार छ तेना नहीं रे कुत्ता बिलाई के मारी ताई तेना मारी छ दवाई करब तू दवाई करबै त दवाई ले करबै हमर लग गलती करते त मारि देबै हम। हां जेली में रह फोन कर दिहो त कोई हो चुप गई चुप लोल चुप छियै हम के बैठ बच्चा छले त एना नहीं मारबक चाही ओ एल छले जराल एल छले ओने से बाटो से आवे छले उ जराल छले त उ तापे ले लायक त अनंग मारब तू। अरे बा बच्चा छले त कथि ओकरा नै नै के मारबो बौआ रो ले ले हैं नमहरी करै छै धिया पुता के मारबै नै मारबै त की करबै अले चले निमन से ताप रे हो फुकान हो ये तोहर बुरा तू ही ताप हम नहीं तापू नहीं ताप के ही तू तू कति कति हैं तोरा के हम मारिए मारिए देबो ने नमहरी कर छी रुक बुढ़बा अखन तोरा हम देखाबो अपन मम्मी के जाइ छी बोला बोला। अरे मम्मी के जो ना मम्मी के चाहिए को लका भी है हो बच्चा हो बुढ़बा जो तू ने जो सबसे बड़का देर तू ही जा तू ही अब सब भूल बुढ़बा ओकरा जब मारले बच्चा के ओकर मम्मी एते त आग ताप देते फिर झगड़ा भ जेते सौसे टोल के लोग चले ने ओकर माता के कथी साई के घर छी हमर छी हम कुछो करबे तू सब आबि के हमरा नाश कर देला बुझला कि नहीं कते बढ़िया घूर और जा हम सब लोग नाश कर देलियै बुढ़बा के छौरी हे एना वाला मारबो ने जार बढ़ रहल ये दिमाग खराब भ रहल ये एना नहीं कर अरे हो बुढ़बा तब तक समझ त मारते छो मारते के मारते हो कथि छी ढोलक सब आदमी जो सबके मारे छ तू तापत तू अपन गुर तू उ बच्चा आयल छले ओकरो मार के तू भगा देला ओकर मम्मी एत ने त फेर धाग झगड़ा करत तब बहुत झगड़ा करते जा जा अकेला बसल ताप के निमंत्रण देने रही आबि के घूर ताप दे हमर नहीं तापते त हमरा जुलुम भ जेते जो कि तू जो जबी हमरा घूर ताप के तो तब आपके कति होरिया खोदी छी त फूक ल फूक ल फूक ओ ने फूका हाथ अपने फूका बाजार खसुआ बुढ़बा तोरा बाजार खस पड़ल हाथ में आ सब बेटा के मार लग तू आई गे लकवा बारा बुढ़बा रे त ढबली तो अपन जनमल के किया ने संभाल के राखै हमर घर में कथि करल को तोरा घर में कथि आग लगा देल को तोरा बाजार खसा देल को हमरा घोड़ा में आबि के करल को कैला उना करा घोड़ा रस्तारी करल रहे के कुरा हैं अरे बा ये हमरा घर के छी त रस्तारी नहीं छै ए हे हे जरा हमरा से कोई काम न लगी के उल्टे तोहर बेटा गलती कर के उल्टे हमरा तू सा हे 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 हमरा मार दी हट के हट ना मार ने का मार ना खून कर देबो ये तू कर हां बूढ़ हटी के नाम मसर के धरल त फेर कैला कथि बोल हट ना हट ना हट ना ये तू मसर या ना कथि ले कथि ले कथि ले ये कथि ले बता खस लाग न लग कोनो गचर में हां ये के मारे त हाथ निकल पड़ो मुंह संभाल के राख हम तोरा समझा रहल छौ मोटकी कथि मोटकी कोनो कथि में लाज नहीं होय पुतौ के जौन कहै छी से कथि के लाज कथि के लाज हाय कथि के लाज गाय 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 नहीं करत बुझली कि नहीं मारे चप्पल जब मुंह फोड़ देबो खैल हम कोनो कथि आरती उतार दू लोग आरती उतारता देखै छी चल के पार भार देबो हम चुप न ये उनके जोरी उनके सीना जोरी हैं कथि देखबी कथि तू देखबी हां रुका न हां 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 मरिए देबो हम अपने मरिए देबो हम खून कर देबो हम कथि खून कर देबे यार छोड़ हम हट ना कथि कहलु तू चलू यार चलू छोड़ ना कहिए तू कथि कहते हट छोड़ ना हजार खसुआ ने त इहे चाल त रोटी में नून नै जुरे बूढ़ में हाथ गोड़ झरकाबै छै मुख खाइ छै त तू त खले त के दे कहियो ओकरा टोला में कहियो ओकरा टोला में कहियो ओकरा दूरा पर जे के हम चाट ले बलू से हम चाट ले बलू देखी हमर लग बेसी अथी नहीं छोड़ कर ना एकरा संग नहीं सकू जा ना कथि न सकल बलू कोई हमर बाप के मार कथि हम बाप के फेकर है जर नहि सकबै। बड़ धन की नहीं छै। अही दुआरे तऽ घर में झोली उड़िया गेल हौ। जो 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 तोरा से भगवान आर उड़िया के धऽ देतौ। कोन दिन टन दबा चलि जाउ से कोइ जानबो नहि करतौ भगवान। जो तोरा से के मुंह ताहि लगतौ। दुआरे तऽ बूढ़ में देखै छी कोन कोन दशा होइ हौ के तोरा। फिर कहै छौ देख पागल सब कहीं के साला जार बढ़ल रहल छै, बीच में आबि के सब नाश कऽ देलक। अभी की जरते एकरे कारण छै, एते भेलै सबटा एकरे कारण छै।